आलू खोलु खोलु महादेव दुर्घटना घटाइथिबा ट्रक को जबत करी थाना को आनिला पुलिस आउ थाना रे ट्रक रो खामतलासी बेले मिलिला बस्ता बस्ता कप सिरप। कटक सदर थाना पुलिस 7 अखा कप सिरप जबत करिछि। गतकाली 16 नंबर जातीय राजपथर भाणपुर ठारे गोटे स्कॉर्पियो गाड़ी को पछपटु एक मालबोझी ट्रक पिटी थिला। लोके ट्रक को रोकी रस्सी भिड़ाभिड़ी करिबारु दुईटी कप सिरप गली पड़थिला। कटक सदर पुलिस दुई गाड़ी को थाना को आनी बुझिबारु ट्रक ड्राइवर ग्रेट इंडिया रो विभिन्न प्रकार जिनिस अच्छी कही बिल देखाइथिला। हेले सेतिरे थिबा कप सिरप रो बिल देखाई न परिबारु 7 अखा कप सिरप जबत होइछि। ट्रक रो ड्राइवर बलराम नायक और हेल्पर धोबा बेहरा को पुलिस अटक रखिछि। उभयଙ୍କ घर गंजाम आस्का अंचल रे बोली जणा पड़िछि। आलू खोलु खोलु महादेव दुर्घटना घटाइथिबा ट्रक को जबत करी थाना को आनिला पुलिस आउ थाना रे ट्रक रो खामतलासी बेले मिलिला बस्ता बस्ता कप सिरप। कटक सदर थाना पुलिस 7 अखा कप सिरप जबत करिछि। गतकाली 16 नंबर जातीय राजपथर भाणपुर ठारे गोटे स्कॉर्पियो गाड़ी को पछपटु एक मालबोझी ट्रक पिटी थिला। लोके ट्रक को रोकी रस्सी भिड़ाभिड़ी करिबारु दुईटी कप सिरप गली पड़थिला। कटक सदर पुलिस दुई गाड़ी को थाना को आनी बुझिबारु ट्रक ड्राइवर ग्रेट इंडिया रो विभिन्न प्रकार जिनिस अच्छी कही बिल देखाइथिला। हेले सेतिरे थिबा कप सिरप रो बिल देखाई न परिबारु 7 अखा कप सिरप जबत होइछि। ट्रक रो ड्राइवर बलराम नायक और हेल्पर धोबा बेहरा को पुलिस अटक रखिछि। उभयଙ୍କ घर गंजाम आस्का अंचल रे बोली जणा पड़िछि।